गांव में आए थे। क्या हो गया, उससे भी मिल लेंगे, उसके घर पे जाएंगे तो उसको भी अच्छा लगेगा और हमको भी अच्छा लगेगा। उसको अच्छा लगने के चक्कर में अपनी बेइज्जती करवाने हम जा रहे हैं। अरे कहाँ क्या हम हो गया? शहर में रहने वाले, बड़े घर में रहने वाले, और कहाँ छोटा सा गांव में उसके छोटी सी घर में मुझे अच्छा नहीं लग रहा जाने में। अरे क्या हो गया, घर तो घर होता है, चाहे बड़ा हो या छोटा। हाँ, आप बातें नहीं समझ रही हो। तुम ज्यादा बोलना नहीं, ठीक है ना? तुम्हारा बहुत लोल चलता है चपर चपर, जितना बोलती हो उतना ही करो। बस चलने के लिए चल तो रहे हैं हम, लेकिन 2 मिनट से ज्यादा नहीं रुकेंगे, समझे ना? ठीक है। चलो ठीक है, करता है। तरुआ छाना तारे मन गुदगुदाता रे, तरुआ छाना तारे मन हर साता रे, नैहर से मोरा भैया भौजी आता रे, नैहर से मोरा भैया भौजी आता रे। गेदाय गेदाय, कते दिन के बाद हमर भैया आबि रहल छै आ भौजी आबि रहल छै। आँय तऽ कहलियै नीक से कनिका आलूके तरुआ तरि दै छियै, कनिका तिलकोरके पत्ताके तरि दै छियै। आँय हमर भैया भौजी कनिका धनिक मनिक है, आँय कहतै तऽ सब रंगके चीज खतै पीतै, ओना की कहतै जे ननद हियाँ गेली तऽ कथी खिएलक पिएलक। ताहिके चलते घरोवलाके भेजलियै ये दोकान पर, कहलियै सबटा चीज लऽ कऽ आउ, सब रंग के चीज बना के रंग बिरंग के चीज धऽ देबै, हमर भैया भौजी जेतै तऽ खतै बैठ के। आँय शिकायत नहि ने हमरा करतै। ससुरारि से हमर सार सरहोज नहि आबि रहल छै, ओकरे दुआरे किराना दोकान से किछु किछु सामान सब छलै घटल घरमे लऽ कऽ जा रहल छियै। हमर कनिया जहिना कहलकै तहिना काज पर से भागल भागल हैया एलियै घर आ सामान सब लऽ कऽ जा रहल छियै, जा रहल छियै सामान सब। ए चुनालाल काका की भोज भात छियौ की रौ? नहि काका, भोज देखै भात छियौ सामान सब लऽ जाइ छै किराना दोकान से। बात एहन छै काका कि आइ हमर सार आ सरहोजनी आबि रहल छी। ओ बुझलहक? हाँ, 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 हाँ। तऽ ओकरे दुआरे आगत भागत करे दुआरे सामान सब किछु घटल छलै राशन पानी के, तऽ लऽ कऽ जा रहल छियै। चल, अच्छा चरौरी पापड़ सब लऽ लेलियै हन, चना लऽ लेलियै, आ हैया तेल लऽ लेलियै, दालि लऽ लेलियै। चल, बढ़िया केले, बढ़िया जेतै, स्वागत करिहे, ताहिमे कमी नहि करिहे। अरे आइरी गाइरी घर के छै हमर सार सरोजनी। नहि से तऽ धग्गर घर के छौ, ए। ताहि चीज में कमी नहि छै। हमर ससुरारि बड़ा पैसा वाला, बड़ा पैसा वाला से छै। तऽ छौ, मगर अब खाइ ओकरा जे हम सब तऽ केहनो कहाँ खा लै छियै काका। हाँ, से तऽ देखै अब अपना छियै। सार सरोजनी के देबै केहनो कहाँ जे खाइ छियै से देबै तऽ कहतै की देखक खाय उपाय नहि छलै, एकरा सबके जुड़लै नहि। ई तऽ बच्चे घिना जेतौ तब। ताहि दुआरे केहनो हैया दऽ देबै। चरौरी पापड़ सब लऽ लेलियै हन, दू चारि रंग के तरुआ छानि देतै हमर कनिया, पापड़ चरौरी लऽ जाइ छै ई छानि देतै, आराम से कहबै दालि भात तरकारी आ तरुआ पापड़ सब कहबै ए खाइ लए। एहिसँ बढ़ि के की नहि हेतै, तकर बाद मीट मंगा दीही, खस्सी के मीट मंगा के खिया दीही। एने कोन- आइ अगर साँझ में रहतै तऽ खस्सी के मीठो मंगा हाँ, हाँ। पेठिया छै आइ अपना गाँव से तऽ छेबे करे पेठिया पर से आनि देबै काका। हाँ, ठीक छै बौआ। चलै छिया। ठीक छै, ठीक आइ छै। बड़ा खुशी के बात छै हौ काका, जाइ छिया जाइ छिया। अरौ तोरी के देखक चुना ललवा के हैं कुटुम एलै तब के रंग बिरंग के गेलै हन खीबै ले हैं, अपने खाइ छलै के मक्खी चूस जेतै, कनी कनी लऽ जाइ छलै, 10 रुपया 15 रुपया के तेल सब लऽ जाइ छलै, अखन बुझ पैकेट के पैकेट लऽ जाइ छै। गे दाइ, दाइ, कते नीक लगे हर भैया भौजी। ओ my God, कितनी भैया। गर्मी है यहाँ। अला पानी पिया। पहले अथी के भौजी के दही। हाँ हाँ, तू पहले ले। हाँ। ए ए आबि गेल खून सरोजनी जी। हाँ, आबि गेल। अहि रौ बा। लिअ ना साला पानी। साहब सरोजनी जी आबि गेल खून, पियो पियो पानी पियो। अरे इस पानी से अजीब बदबू आ रही है। बदबू आबि रहल छै? आया गिलास के माजि के नहि देलियै? गिलास के बढ़िया से मिजलियै या कल के 3-4 बेर चलेलियै या खूब ठंडा पानी लेके लिए, अपना चापा कल के पानी है। और लेकिन तुम्हारे यहाँ फ्रिज नहीं है? हे, फ्रिज और तो चापाकल से पानी भर के लाए हो? हाँ, हम सब चापे कल से पानि पिए छियै। हटाओ इसको वहाँ, हटाओ। की भेलै भौजी? क्या यार तुम लोग भी क्या नाकन कटाते हो? मैं कभी ऐसे चापाकल का पानी पी हूँ? हाँ पी हो? अरे डार्लिंग क्या हो गया, आज पी लेती तो। पता है मेरे घर में आरओ लगा हुआ है, पानी फिल्टर होता है उसके बाद ही पीती हूँ मैं, ऐसे नहीं पीती हूँ। आ देखियौ अहाँ सब तऽ पाइ वाला छियै तऽ आरो लगैयौ, फ्रिज लगैयौ, जे लगबैके मन हैत से लगा सकै छियै, मुझे नहि पीना लेकिन पानी। हमरा सबके तऽ चापा कल छै, चापे कल चला के आ सुंदर से ठंडा पानी एक लोटा भरलहुँ, भरि छाक पीलहुँ। दूर रहो ना यार, तुम्हारे शरीर से भी अजीब अजीब बदबू आ रही है। बदबू अब मुंह पे थूक दोगे क्या? हाँ तऽ गेल छलखिन हँ नहि खेत में काज करला पसेना से कपड़ा भींगल छलै तै के चलते। सही हाँ। बात, सही बात अच्छा कहै। कोई बात नहीं सही भौजी, बात। पानी नहीं पिलकै ने तऽ हम तरुआ ले के अबै छी। हे का, हाँ, तरुआ ले। तरुआ छानली है? हाँ, छानि देबै। अरे लाउ न तऽ, तरुआ छानने छै तऽ दियौ न। अरे अहाँ वाह। छी न बड़ा भुलक्कर छी। आँय, आइये एते दिन पर अहाँके भाय भौजाइ आयल हन। आँय, एक तऽ आबै नहि छथुन, एलै हन तऽ ओकरा मान सम्मान करबै ने स्वागत। चरौरी आनि देलहुँ ओहिमे, हे चरौरी। पहिले तरुआ दै छियै, तरुआ के नाश्ता पानी करतै दियौ। तब चरौरी छानि देबै। तुमको बोले तो हम कि नहीं जाएंगे। भाभी, का लियौ तरुआ, देखियौ ना, एक अथी तिलकोर के पत्ता के तरुआ। है, आलू के है, सबके बनतै। नाश्ता करू ई अरे सबके। तोरी के, हमर सरोजनी जी तऽ पूरा गोर। अरे हटो यार, तुम लोग क्या करते हो, क्या करते हो? एक तो गर्मी से मैं मर रही हूँ, ऊपर से चारों तरफ से आकर मेरे मुंह के सामने खड़े हो जाते हो। गर्मी लागल या? चलू ना, घर में पंखा डोला दै छी भौजी। देखियौ ना, एहि पर हम तरुआ तरलियै भौजी, ये अहाँ एलियै तऽ। Oh my God! हाँ। इस चूल्हे पे? हाँ। इस चूल्हे पे वो तरुआ तरा हुआ है? अरे हमर सबके खाना यहाँ पर बने एहि है पर ना। खाना बनबै छै ने दुनू टाइम। और उस चूल्हा के तरुआ में ये खाऊंगी, मैं खाऊंगी? हाँ, यही ला तरलियै या की अरे यौ? रौ बा, चूल्हा पर का खाना तऽ लेके छै केहन केहन लोग अरे खाइ है। डार्लिंग, क्या हो सुनो तुम जाएगा लोग। के खा तुम चुप हो गए रे। जितना बोलती हूँ उतना ही तुम करो। ज्यादा मुंह खोले ना तो कहती हूँ, मेरे पर्स में सुई डोरा है, मुँह सील दूंगी। सॉरी। कहलहुँ भौजी ये गुस्सा नहीं हो, अहाँ चलू ने बिछाना पर, घर सब देखा दै छी नी, तरुआ ये पकड़ू। तरुआ ना तुम अपनी पति को खिलाओ, ये छोटा हाइट का है। हाँ। खिलाओगे पिलाओगे, थोड़ा 2 इंच बढ़ेगा, तुम्हारे कद काठी का होगा। भौजी अभी बच्चा जैसे बहुत लगता है। तरुआ हम छान लियै की यौ। हाँ, कहलियै सब कोइ मिलके खबै पीबै, अहाँ नहि खबै तऽ नहि नीक लगतै। अरे यार, इसमें आरो भौजी, हम अपन घर देखबै छी, अहाँ तऽ नहि आयल छलियै कहियो ने। आउ ने। कौन हो, क्यों देख रहे हो? आओ ना। ई बहिनी, हमर सरोजनी जी तऽ ज्यादा कुछ एडवांस बोलि रहल छै। आँय, खैर कोई बात नहि, सरोजनीये तऽ छै, मजाको करैत हेतै हमरा आर से। देखै छियै घरमे की भेलै। देखे ने भौजी, इहे हमर घर भेलै। देखै छै, एनी एनी कपड़ा लत्ता सब रखै छियै। आ आ यहाँ पर अरे, सुतै छी। बैठू ने। इसमें बैठू तुम ने। सोती हो? ये घर कम और भैंसों के तबेला ज्यादा लग रहा है। इसमें ना तो पंखा है ना एसी लगा हुआ है। डार्लिंग, तुमको बोले थे हम कि मुझे नहीं जाना है, फिर भी तुम लेकर मेरे बहन के यहाँ चलो। यहाँ आकर मेरी बेइज्जती करवा रहे हो तुम। क्या हो गया डार्लिंग? भौजी, देखियौ ने, आलूओ रखने छियै हम तर में। हाँ हाँ, आलू एक एहिमे से 5 किलो अहाँके धऽ देब, ले ले तभी तो जाउ। मैं कह रही हूँ कि ऐसे सड़ा हुआ बदबू कहाँ से आ रही है? की भेलै, आलू सड़ि गेलै से? नहि। देखी। आलू नहि है सड़ल। सुआइत कहै छथुन सरोजनी जी से महक आबि रहल छै। देखी तऽ, आलू सड़ल है। न, हम तोरा हम भोर में कहने चलियौ गे, सड़ल आलू के छाँटि के हटा दिहे। हाँ, अच्छा, तुम थोड़ा बाहर जाओ, बाहर में बैठो। इएह घर में सुतै छै अरे सरोजनी बैठो जी। ना यार। हम अहाँके न नहि, इएह घर में। इस चौकी पे? हाँ। बैसू ने। अब बिछा दी, बिछा दी झाड़ि के। मेरे घर में नौकरानी भी है ना, वो भी ऐसे पे नहीं रहती। तुमको तो पता है घुसकी यार। यार, तुम कैसे इस घर में रह लेती हो, कैसे रहती हो? ना इस ऐसे लगा हुआ है, ना पंखा लगा हुआ है, ना टीवी है, ना फ्रिज है, ना कुछ भी है। डार्लिंग, क्या बोल रही हो? ज्यादा हो रहा है। ज्यादा हो रहा है? तुम मेरे सामने ज्यादा बोलोगे रे? कहली बोलोगे? सॉरी। मेरे कमाई पे पलते हो, मेरे फेंका हुआ टुकड़ा पे पलते हो। ज्यादा मुंह खोले तो मुंह मैं बंद कर दूंगी। कहली भौजी, पता एसी पंखा नहि लागल हेतै की होतै? आ देखै छियै हे, एहिमे ने हम अथी घूरा फूकि दै छियै आ एता पर राखि दै छियै सब दिना के, आ पूरा में धुआं भऽ गेल आ एहिमे सुतली, मच्छर उच्छर नहि काटै छी कहियो अरे ने। यार, तुम्हारी हाँ। जिंदगी तुम कैसे भी जियो, बस मुझे यहाँ से निकलने दो। चलो बाहर। गे जे तू सब बतियेबे करबी, खाना पीना नहीं खुएबी सरोजनी? आओ आओ। खाना? अरे सुनो तो, मैं खाना, छोड़ो मेरा हाथ। क्या? इडियट, नॉनसेंस! की तुमको भेल? जरा भी अक्ल नहीं है। मेरे हाथ बदबू करने लगा। कैसे इंसान हो तुम? मुझे छुआ कैसे? आई रहो मुझे छुआ तूने कैसे? अरे हम मुझे नहीं- छूने की तुम्हारी हिम्मत कैसे अरे हुई? हम ना दोस्ती अरे भैंसों के तबेले में रहने वाले भैंस जैसे इंसान, मुझे कैसे छुआ रे? भौजी, ई की कहलियै अहाँ? हमरा घर वाला पर किया हाथ उठा देलियै? तुम तो चुप रहो, तुम चुप रहो, मेरे सामने बोलना नहीं। डार्लिंग। अरे अहाँ जखन से हमरा बेइज्जती केलियै, हम कुछ नहीं बजले, मगर अहाँ हमरा घर वाला पर हाथ उठा देलियै। अहाँ नीक काज नहीं केलियै। अरे अहाँ के रुपया पैसा है, मगर अहाँ के लिए है। अहाँ ओहिमे से हमरा 10,000 20,000 रुपया नहीं दे देबै? अच्छा, हमरा मदद नहीं कर देबै एगो रुपया? तुम्हारे पति को हिम्मत कैसे हुआ मुझे छूने का? कैसे हिम्मत हुआ? अरे की भऽ गेलै? हाथ केना उठा? सॉरी। तुम मेरे सामने बोलोगे रे? सॉरी। मेरे टुकड़ा पे पलते हो, मैं नौकरी करती हूँ, मैं कमाती हूँ तो घर चलता है, तुम बैठ के घर में औरत की तरह खाते हो। रे चुनालाल कतऽ छै रे, केहन छौ सरोजिनी दतिये? ए काका, हैया हैया छथिन सरोजनी हमर। ई बड़ी टॉप छौ रो, हाथ से बड़ी गोर गोर छौ एकदम। ये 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 एकदम टॉप छी। ए, बाबा बदमाश छौ। खबरदार खबरदार, इस बुढ़े का हिम्मत कैसे हुआ मुझे छूने का? हाँ चुप ये चुप डार्लिंग, ये क्या यहाँ। हो गया? बहुत ज्यादा एडवांस बोलने लगे सरोजनी जी। अरे उसका हाँ, हिम्मत कैसे हुआ है मुझे छूने हाँ, का? छू दिया मेरा तो क्या हाथ हो कैसे गया? छुआ वो? छू दिया तो क्या हो गया? अब हम क्या मारे तो हम बर्दाश्त किए, हमको बेइज्जती किया तो तुम बर्दाश्त लोग किए। गंदे हमारे नाले के पितिया कीड़ा के हो। ऊपर, पितिया के ऊपर हाथ हाँ उठाइए। यहाँ बड़का अब नाली के नहीं कीड़ा बर्दाश्त छिता होगा। यहाँ। चुप हो भैया, तू आकर कमाए खाइ छौ त तू आकर बात सब हो। आय हमर जे बियाह शादी करे त कला ने धानी घर में कह देला जाय त तब पलंग पर बैठैतियो, गज गजवा कुर्सी दितियो बैठेला, खूब बढ़िया बढ़िया खाना मटर पनीर बना के मांस मछली दितियो खा ले त कला ने कह देला, कला हमरा गरीब घर में बियाह कह देला। सरोजनी जी शुक्र करू कि अहाँ हमर सरोजनी लागब, ताहि दुआरे हम बकसि दै छी, नहीं तो एते देर ई गट्टा के हम काटि के सोझा एते माटि तर में गाड़ि दैतियै। मेरा हाथ काटोगे? मेरा हाथ काटोगे? हाँ, अरे हाँ। तुम्हारे घर में तो मैं शुरू से आना ही नहीं चाहती थी। अरे के ये कहलक साला- आबै ला? ये साला मुझे लेकर आया ना, लेकिन आज के बाद आज मैं तुम्हारे घर में जाइ छौ चुनालाल। थूकती हूँ, आज के बाद कभी नहीं आऊंगी। अरे, आज के बाद बहुत खंड से हम अहाँके सुनि रहल छी, की समझी छी अहाँ अपना आपके? अहाँ कमाइ छी तऽ की हम अहाँके गुलाम छी? अरे नहि, हम अहाँके पति छी, पति, बुझलियै? और ई हमर बहिन है, ई हमर बहनोई है, ई जैसन भी है हमर रिश्तेदार है, और एकर अपमान बहुत बर्दाश्त कर लेली हम, अब नहीं माफी मांगू एकरा से। मैं और इस कुत्ते से माफी मांगू कभी नहीं, और तुमने मुझे इसके कारण मारा ना। आना तुम घर पे, आना तुम, तुमसे बोलूंगी नहीं मैं। भैया कहिया तू भौजी के मार बैठल ह, अब भौजी गुस्सा भ गेलै। आ की कहियो, सहन शक्ति से फाजिल भऽ गेली, एक दिन हो दू दिन हो ई तऽ हमरा सिर पर बैठ गेल हबा। देखलू आइयो साला साहब, देखियो तो अहाँ सबके आबै के खुशी में एनी आउ, अहाँ के बहिन चूल्हा पजारि के तरुआ रंग बिरंग के छानलक। हाँ, कहलकै हमर भाई भौजाइ या ई तरुआ खायत। हम खुशी में अहाँ सबके खुशी में दुकान से सामान आनलहुँ, कहलहुँ हमरा साला साहब के आ सरोजनी जी के कोनो तरह के दिक्कत नहीं हुआ, आ तब एहि तरह के बेइज्जती। अयो गरीब छियै तऽ की, हाँ, हमर सबके कोनो इज्जत नहीं, पाइये वाला सबके इज्जत होइए यौ। पाहुन ओकरा तरफ से हम आइ हमरा मारलक तऽ हम बर्दाश्त कऽ लेलियै, कहलियै कोइ बात नहि, सरोजनी हाथ उठा देलकै तऽ की भऽ गेलै। आँय, हमरा कक्का के ऊपर हाथ उठेलकै, ई बुझियौ तऽ ई बूढ़ पुरान की बिगाड़ने छलै ओकरा। हम ओकरा तरफ से दुनू आदमी से माफी मांगि रहल छी। ताहि दुआरे साला साहेब आबैके हैत तऽ अहाँ आयब बहिन से भेंट करै लए, हमरा से भेंट करै लए, अपना कन्याके लऽ कऽ नहि आयब, नहि लऽ कऽ आयब। ओकरा पैसाके गुमान भऽ गेलै, ताहि दुआरे जतऽ रहतै अपन ओतहि खुशी रहू, हमरा ओतऽ नहि आबैके कोशिश करू। जब एहि तरहके बात छलै तऽ किया आयल हमरा ओतऽ? जब बेइज्जतिए करैके छलै तऽ हमरा ओतऽ किया आयल? जाउ साला साहेब, जाउ जाउ, अहाँके कन्या भागल हन, देखियौ कतऽ की केलक। तामस पीतमे आबिके कतहुसँ कतहु चलि जायत। देख लेली ना, देखली ना तोर भौजाइके गुमान। अरे हमरा की पता चले कि भौजी आ कहते नटंकी ड्रामा करते। हम तो कहलिए भौजी कहियो आयल नहीं है, अब बाजार आयल छले घूमे ला, हमरा फोन करके तो हम कहलिए से आ जाओ भेंटो घाट हो जाते। हमरा नहीं पता चले कि खबरदार, आप एहि जुबान से अपन भौजाई के नाम नाम तक ले लेत, नाम तक ले लेत। जो ठीक छै बौआ, हम जाइ छियौ। ठीक छै काका, माफी मांगै छियै। ठीक छै ठीक छै, जे भऽ गेलै से देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै केहन हमर सरोजनी छलै घमंडी। आइयो जकरा पाइ कौड़ी रहतै तऽ गरीब आदमीके की कोनो वैल्यू नहि रखतै, कोनो ओकर मोजर नहि रहै छै। आइ देखियौ तऽ आइ गरीब छलियै, हमर सार सरोजनी अमीर छलै, तऽ आइ कते बेइज्जती केलकै हमरा सबके, गरीबी पर कते मजाक उड़ेलकै। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे कोनो गरीबके घर पर जाइ छी तऽ ओकर मजाक नहि उड़ैयौ। अरे जे दैया, जे मान सम्मान करैया, उएह बहुते छै। आ एना जे मजाक उड़ेबै, एना जे बेइज्जती करबै, तऽ ओ कहूँ भऽ के रहतै। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हमर सरोजनी करै छै।